मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। लागू औसत सहित महोत्तरी से 2 गोटे पकड़ाव। पशु विकासक लेल 32 लाख रुपया परिचालन करत जिला विकास समिति सिन्धुली। जलेश्वर कारागारक एक गोटे कैदी के मृत्यु। अकूत संपत्ति आर्जन केने गुप्ता के जेल चलान। फोरम गणतांत्रिक नेतृत्व विहीन। ग्यालबो लोहस्तार धूमधाम के संग मनाओल जा रहल। काल्हि से 10 घंटा लोड सेटिंग हैत। इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास 11 बोतल लागू औषध करेक्स सहित आई 2 गोटे के पकड़ाव कने अछि। पुलिस महोत्तरी के माई स्थान 5 स्थित गौशाला चौक में होटल संचालन करैत आयल सरलाही लालबंदी 6 के मंजू भुजेल आ हुनक बेटा शीर्षक भुजेल के पकड़ाव कने अछि। पकड़ाव पड़ल दुनू गोटे के आवश्यक कार्रवाई के लेल इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास में पठाओल गेल अछि। जिल्ला विकास समिति सिन्धुली चालू आर्थिक वर्षक अन्त्य धरि पशु विकासक लेल 32 लाख रुपया परिचालन करवला अछि। जिल्ला में सहकारी संस्था सभक माध्यम से पशु विकासक लेल विभिन्न कार्यक्रम संचालन कर उक्त रकम परिचालन कयल जायत जिला विकास समिति सिन्धुली जनौने अछि। जिला विकास समितिक अनुसार उन्नत जातक पाड़ी बाछी के लेल उत्पादन तथा दूध उत्पादन में वृद्धि कर कृत्रिम गर्भधारण के सेवा संचालन, गाय वस्तु के लेल उपयुक्त दुधालु आ हरा घासक वृक्षारोपण, उन्नत जातक बोका वितरण तथा पशुपालन संबंधी चेतनामूलक तालिम गोष्ठी लगायतक कार्यक्रम चालू वर्ष में संचालन कयल जायत। महोत्तरी जिलाक सदरमुकाम स्थित जलेश्वर कारागार में एक गोटे कैदी के आई मृत्यु भेल अछि। मृत्यु होबला में जनकपुर नगरपालिका 8 निवासी करीब 27 वर्षीय सबीर नदाफ रहला अछि। यह साउन 27 गते से लागू औषध में पूर्व पक्ष के लेल कारागार में रहल नदाफ के मृत्यु भेल जलेश्वर कारागार प्रमुख शोभेन्द्र ठाकुर जानकारी देने छथि। नदाफ 81 बेहोश भेला बाद उपचारक लेल जिला अस्पताल जलेश्वर पहुंचाओल गेल छल आ उपचारक क्रम में नदाफ के मृत्यु भेल प्रमुख ठाकुर जानकारी देने छथि। महोत्तरी आ धनुषा जिला के लेल रहल एकमात्र जलेश्वर कारागार में एखन क्षमता से बेसी कैदी बंदी रहला अछि। 135 क्षमता के कारागार में एखन 375 कैदी बंदी रहला अछि। महिला तर्फ 37 गोटे रहल अछि त 7 गोटे आश्रित बाल बालिका समेत रहला अछि। अकूत संपत्ति आर्जन केने अभियोग में सर्वोच्च अदालत से दोषी ठहर कयल गेल जयप्रकाश गुप्ता के जेल चलान कयला बाद मधेसी जनाधिकार फोरम गणतांत्रिक नेतृत्व विहीन बनल अछि। पार्टी अध्यक्ष के जेल चलान कयला बाद पार्टी नेतृत्व के करत आ कोना के करत ताहि बारे में आई एखन फोरम गणतांत्रिक असमंजस में पड़ल अछि। आब कोना के अगाडि बढ़ल जाय ताहि विषय में छलफल कर पार्टी के बैसार काल्हि बैसत बिना विभागीय मंत्री राजलाल यादव जानकारी देने छथि। शेर्पा जाति सभा के ऐतिहासिक पवित्र धार्मिक पाबनि ग्यालबो लोहस्तार शेर्पा जाति सब आई धूमधाम के संग मनाबि रहल अछि। ई पाबनि फाल्गुन शुक्ल प्रतिभा के दिन से 15 दिन धरि मनाबऽ के प्रचलन रहल अछि। अपन घर द्वार सफा क के इष्ट मित्र सबके बजा क पूजा आजा क नाच गान क ई पाबनि मनाओल जाइत अछि। पाबनि के लऽ कऽ नया वर्ष के शुभकामना आदान प्रदान समेत कयल जाइत अछि। ई पाबनि नेपाल लगायत चीन, मंगोलिया, बर्मा, सिक्किम, भूटान लगायतक देश सब में सेहो मनाओल जाइत अछि। प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराई एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड बीच आई भेटवार्ता भेल अछि। पार्टी उपाध्यक्ष समेत रहल भट्टराई अध्यक्ष प्रचण्ड के भेटबा के लेल हुनके निवास लाजिम पाठ पहुंचल छलथि। भेट में स्थायी समितिक बैसार बजाबऽ के विषय में विचार विमर्श भेल प्रचण्डक प्रेस संयोजक संतोष पौडेल जानकारी देने छलथि। नेपाल विद्युत प्राधिकरण पुनः लोड सेटिंग घटावा लागला अछि। काल्हि से साविक लोड सेटिंग के घटाकर 10 घंटा बनाओल जायत प्राधिकरण जनौलक अछि। लोड सेटिंग के कारण उद्योग व्यवसाय सब बंद भरला से ऊर्जा के मांग घटल आ बेसी चुहावट भऽ रहल क्षेत्र में 5 घंटा से बेसी विद्युत आपूर्ति बंद कयल गेलाक कारणे लोड सेटिंग के समय घटावा लागल प्राधिकरण के कहब अछि। काल्हि से सप्ताह में 70 घंटा बत्ती नहि रहत। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष महंत ठाकुर कहलनि जे मधेश एकटा राष्ट्र छैक आ मधेसी जनता के राष्ट्रक लड़ाई के रूप में संघर्ष नहि करऽ धरि मधेसी जनता संग राज्य दुर्व्यवहार करैत रहत। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी धनुषा क्षेत्र नंबर 2 के क्षेत्रीय अधिवेशन के उद्घाटन करैत अध्यक्ष ठाकुर मधेसी नागरिक के अपने देश में विदेशी नागरिक जकाँ व्यवहार कयल जाइत छैक, जकर अंत करबा लेल मधेसी के एकजुट होबऽ पड़त आवश्यक छैक बतौने छलथि। मधेसी के भूमि कब्जा कऽ के मधेसी के विदेशी कह के विविधि मानसिकता से ग्रस खस शासक देश के विखंडन कर के प्रयास कर रहल छैक, नै कि मधेसी जनता के ठाकुर के आरोप छलनि। देश तोड़ा के प्रयास खसवादी दल सब कर रहल छैक आरोप मधेसी ऊपर लगाओल जा रहल अछि उल्लेख करैत मधेसी के अलग पहिचान रहितो मधेसी देश के अलग कर नहि चाहि रहल ठाकुर के दावा छलनि। मधेसी राष्ट्रपति, मधेसी उपराष्ट्रपति, मधेसी गृहमंत्री देख कऽ अपना पैघ कहनिहार तीनू दल कुंठा से ग्रसित अछि ठाकुर उल्लेख कयने छलथि। लेकिन हम देश का अलग नहीं होना चाहिए, ये हमारा बड़ा भाव देखा यानी कि हमारा सबके काठमांडू में ये सब की कहै छै कारी भूत, कारी भूत। हमारा गर्व है कि ई सब भाव हम सब हमरा सबके नहीं सब देखे, कि हमर माँ के रूप है। हम गर्व करै छी हम कारी छी, कारी काला रूप है हमर, माय के रूप है हमर। दोसर बात कहता कि सब विखंडनवादी, हम सब कहै छी जे गाँव मिलाओ, हम अहाँ एक छी, एक देश में रहै छी, लेकिन वो हाथों मिलावट नहीं तैयार नहीं। अब विखंडनवादी हम नहीं करते, देश तोड़ के आज कुंठा जे प्रश्न छै राष्ट्रपति मधेसी, उपराष्ट्रपति मधेसी, एखन प्रधानमंत्री नाम मधेसीए बनेलै। मधेसी जनता के केंद्र में आधा आ मधेश में पूरा हिस्सा प्राप्त नहीं होबऽ धरि समानता के अधिकार नहीं भेटतै, एहि के लेल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी संघर्षरत रहल ठाकुर के कहब छलनि। और हम केंद्र के सहयोग कर रहल छी, आर्थिक दृष्टिकोण सँ, सामाजिक दृष्टिकोण सँ, सांस्कृतिक दृष्टिकोण सँ हमर योगदान है एहि राज्य के बनाबऽ में, तो वहू में हमरा जे हिस्सा चाही। मधेश में संपूर्ण वही में जे केंद्र साधे कोई कानून में मत आता। तो जब तक ये सब नहीं आता तब तक समान नागरिक के व्यवहार मधेसी सब नहीं कर। संघक निर्माण मधेसी जनता के मांग छै का एहि के लेल खसवादी दल सब तैयार नहीं रहल वो आरोप समेत लगौने छलथि। कांग्रेस, एमाले, माओवादी सहितक दल सब संघीयता के संबंध में बाहर बाजि रहलाक बादो संवैधानिक समिति में संघीय लोकतांत्रिक गणतंत्रक विपक्ष में मतदान कयने ठाकुर उल्लेख कयलनि। मधेश के अधिकार सम्पन्न करबा लेल संपूर्ण मधेसी के एकजुट होबऽ पर ठाकुर जोर देने छलथि। कार्यक्रम के संबोधित करैत तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के उपाध्यक्ष बिरखेश चंद्र लाल मधेसी विरोधी दल सब मधेशक अधिकारक लड़ाई के सांप्रदायिकता के नाम दऽ रहल आरोप लगौने छलथि। नेपालक उत्तरी क्षेत्र में अधिक विकास होबऽ आ दक्षिणी क्षेत्र में कम विकास निर्माणक काज होबऽ राज्य के विभेदी मानसिकता के प्रमाण छैक लाल बतौने छलथि। दक्षिण के तरफ जाइ छै तऽ सड़क सब खराब भेल जाइ छै, स्कूल सबके हालत खस्ता रहै छै, अहाँके घर द्वार बनला नहि जाइ छै, लोक सबके देखबै अहाँके जते भरल रहक चाही से भरल नहि रहै छै। मतलब एक राज्य मे छी, सब एक देश मे छी, सब कहब ई कहै छै पहाड़ी आ मधेसी दुनू बराबर छै, तऽ कथी ई विकास बराबर नहि भेलै? ककरो मधेश मे कम विकास, ककरा पहाड़ मे बेसी विकास? हमर संघर्ष, हमर लड़ाई एहि बात। राज्य के विभेदी मानसिकता के कारणे मधेसी जनता एखनो समस्या भोगऽ पर बाध्य छैक उल्लेख करैत समानता प्राप्त करबा लेल संपूर्ण मधेसी के एकजुट होबऽ के विकल्प नहि रहल लाल बतौने छलथि। तो मधेसी ऊ छै जकर मातृभाषा मैथिली हो, जकर मातृभाषा भोजपुरी हो, जकर मातृभाषा अरबी हो, जकर मातृभाषा संताली हो, जकर मातृभाषा उर्दू हो, जकर मातृभाषा हिंदी हो। मधेश में बाजा वाला भाषा जकर मातृभाषा हो से मधेसी हो। और बाजा वाला राय हिंदू, नेपाली, मगर, किराती, नेवारी भाषा बाजा वाला पहाड़ी हो। हमरा सबके लड़ाई करी क्या चीज लड़ाई? अब सवाल ये हो गया, पहले मधेसी बना पड़त, पहले मधेसी बना पड़त, मधेसी अधिकारक ई लड़ाई जितबा लेल जाइत पाइत सँ ऊपर उठि कऽ पहिने मधेसी बनऽ पड़त लाल बतौने छलथि। तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी समानता के लड़ाई लड़ि रहल छैक आ सम्पूर्ण मधेसी एकजुट नहि होब धरि समानता प्राप्त नहि भऽ सकैत अछि लाल के कहब छलनि। तहिना कार्यक्रम में बजैत तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय सदस्य डॉक्टर विजय कुमार सिंह संविधान मधेसी के लेल जरूरी छै कहैत अधिकार सम्पन्न संविधानक प्राप्ति के लेल संघर्ष के जारी राखऽ पर जोर देलनि। क्षेत्र नंबर 2 के अध्यक्ष भोलानाथ झा बच्चू के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में केंद्रीय सदस्य अनिता यादव सहित सविता झा, सुधा झा, जगन्नाथ चौधरी, हेमनाथ शाह, लालबाबू ठाकुर, धीरेन्द्र सिंह, रेणु झा, बैजू ठाकुर सहितक नेता सब सम्बोधन केने छलथि। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला एकीकृत नेकपा माओवादी के जंगल जाकर देखाबत चुनौती देने अछि। माओवादी में एखन सेहो हथियार के दंभ आ युद्ध के मानसिकता रहल उल्लेख करे सभापति कोइराला माओवादी के जंगल जाकर देखाबत चुनौती देने अछि। नेपाल पुलिस यूनियन बागलुङ शाखा बागलुङ में कयने पत्रकार सम्मेलन में सभापति कोइराला एखन धरि तक के लेल सब सँ सब जीत विचार के लड़ाई सँ आ लाइन सँ प्राप्त भेल उल्लेख करैत माओवादी के विश्वास के वातावरण सृजना कर आग्रह केने छलथि। विस्तृत शांति समझौता से एखन धरि तक के लेल भेल सहमति सब कार्यान्वयन में माओवादी उदासीन भेला के कारण शांति आ संविधान निर्माण के काज पूरा होब नहि सकल कोइराला के दावी छलथि। प्रजातंत्रक मूल बात में ककरो संग समझौता नहि करब बतबैत कांग्रेस सभापति कोइराला नया संविधान में बहुलवाद आ संसदीय व्यवस्था राय के छोड़ब बतौने छलथि। जनता के विपक्ष में काम करवला राणा सब पंचायत आ राजा के जेना अंत्य भेल माओवादी के सेहो अंत हैत कोइराला के दावी छलनि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहला अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। लागू औसत सहित महोत्तरी सँ 2 गोटे पकड़ाओ। पशु विकासक लेल 32 लाख रुपया परिचालन करत जिला विकास समिति सिन्धुली। जलेश्वर कारागारक एक गोटे कैदी के मृत्यु। अकूत संपत्ति आर्जन केने गुप्ता के जेल चलान फोरम गणतांत्रिक नेतृत्व विहीन। ग्यालबो लोहसार धूमधाम के संग मनाओल जा रहल आ काल्हि सँ 10 घंटा हैत लोड सेटिंग। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू।